सनकिरबा प्रायः सब गोटे देखने हैब। भानस घरमे हुए चाहे बाथरूममे हुए, ओ अहाँके घूमैत रहै छै। कीड़ा जकाँ कनि पैघ कीड़ा रहै छै, ओ घूमैत रहै छै। ओकरा कलेजी रङ्गके कहि सकै छियै, लाल आ कलेजीके मिश्रण होइ छै। ई जतऽ गन्दा रहै छै ताहिठाम अहाँके प्राय भेटत। जखन अहाँके भानस घरमे पानि सब रहत, ओहिठाम अहाँके सनकिरबा भऽ जायत। बाथरूम यदि अहाँके सुखायल नहि रहत, ओहिठाम अहाँके सनकिरबा भऽ सकैए। ई सनकिरबाके लगैत हैत जे ई किछु नहि छै, लेकिन ई बहुतो बीमारीके पसारऽके काज करै छै। चूँकि ओ गन्दामे रहै छै, गन्दामे ओकर जन्म होइ छै आ ओहिठामसँ ओ जतऽ भोजन सामग्री रहै छै ओहिठाम अहाँके पहुँच गेल, ओहिठाम अहाँके पहुँच कऽ भिड़ गेल, भातमे भिड़ गेल, ओहिमे भिड़ गेल। बुझा जाय जखने देखबै, गेट खोलबै तऽ सब भागत, लेकिन ओ अपन काज कऽ देने रहै छै। ताहि दुआरे एकरा सफाइपर जोर देब अति आवश्यक अछि। कॉकरोच कही, तिलचट्टा कही वा सनकिरबा कही, ई कीड़ाके एकटा जीव वैज्ञानिक उपगण अछि। ई बलाटोडेया जीव वैज्ञानिक गणक भाग अछि। विश्वमे करीब 4600 ज्ञात तिलचट्टा जाइत अछि, जे करीब 500 उपगणमे विभाजित अछि। एहिमेसँ मात्र 30 जाति एहन अछि जे मानवके लगपासमे ई पाओल जाइत अछि। जहाँ धरि तिलचट्टाक बात अछि तऽ एकटा सर्वहारी रात्रिचर प्राणी अछि जे अन्हारमे गर्म स्थानमे आ खास कऽ भानस घरमे, गोदाममे, जतऽ अनाज सब रहैत अछि ताहिठाम कागज भण्डारमे पाओल जाइत अछि। पाँखिसँ ढकल हल्का लाल आ भूरा रङ्गक एकर शरीरके तीन भाग सिर, वक्ष आ उदरमे विभाजित रहैत अछि। माथमे एक जोड़ी संयुक्त नेत्र पाओल जाइत अछि एवं एक जोड़ी संवेदी सिंगारिका, एंटीना, निकलल रहैत अछि जे भोजन खोजऽमे सहायक होइत अछि। वक्षसँ 2 जोड़ा पाँखि आ 3 जोड़ी संधियुक्त टांग लागल रहैत अछि जकरा प्रचलनमे अंगक कार्य करैत अछि। शरीरमे श्वास गंध पाओल जाइत अछि। उदर 10 खंडमे विभक्त रहैत अछि। छिपकिली तथा बड़का बड़का मकड़ा एकर शत्रु अछि। तिलचट्टाक शरीर 2.5 सेंटीमीटरसँ 4 सेंटीमीटर लम्बा तथा 1.5 सेंटीमीटर चौड़ा होइत अछि। शरीर ऊपरसँ नीचा धरि चपटा आ खण्डयुक्त होइत अछि।